सारबा सब काम हमरे से करबै छै, कोनो काम नहि करै छै, अपना बैठल रहै छै, खाली खाय लए दै ने एक एक थारी खेतो। आइ जाइ छियै बुझली, आ ओकरा देबै आइ, कभी कुट्टी काटली नहि तू, आइ तऽ बड भीड़ छौ तोरा, आ हम आराम से सुतबै। आ बेसी लांग लांग करतै ने सार मुँह कान नहि ओकरा फोड़ि देलियै ने, खाली जो पड़ल रहै छै एना कऽ सब काम हमरा से करबै छै। आ ओहि सारके फेर नहि छै, जा देतै हमरा ओकरा लए। आ बेसी जे बुझै छै ने उठू पाइ। छोड़ा गेलै तखनिये कहलकै हम नाना आबै छियौ दौड़ले, अखन तक नहि एलै। आरो सा आरा तोरी हेलो ले न मिर्गी सार कथी लए उठल छौ? मिर्गी उठल छै, सब काम हमरे से करबै छै यार। तऽ मुर्गो सार तोही ने खाइ छी, एहि मुर्गा खियलियौ? मुर्गा खियाली अखन परेशान भए गेली, कते दूर से तऽ कते आँखि मे सार अठजाम होइ छौ जे हम बैठल छियै ओरिया के, देखी तऽ हँसुआ फटा पर आ देहे पर फेकै लए बुझै छी। कथी के रोएल हमरे काटबी तऽ? जो जतऽ जब ततऽ जो न बाहर छौ, जो भाग भाग। मुर्गा जे आब खियेबो हम काटै छियै। कुट्टी काटि के राख बुझली कि नहि, तऽ बेसी लांग लांग नहि कर। ई सार तऽ मालिको के बाप भए गेलै बुझाइ छै। बाप रे बाप, नौकर छी तऽ नौकर जोखा करतै, हमरे से तू सब काम करबै छी तऽ। तोहर कथी छी रे सार? हमहूँ नौकर छी, हम कहाँ जोकर छी? भैंसे के अथी मे दए देबो, काटि देबो सार, देखै छी? फेर हमरा लांग लांग नहि कर बुझली कि नहि? काटिए के भैंस के लाइ देबो। काम कर ले, आब तोहर पाली छौ, आब तू कर अपन काम, से कहि दै छियौ। अच्छा ले जो, हमरा जरूरी पड़तौ तऽ हल्ला करबो हम। हाँ तऽ काम पड़तौ तबे, फालतू नहि कहि सकै छी हमरा किछो। ले हम काटै छियौ, काटि दै छियौ जो। को बाप को बाप, तब कहै छलै दादी की जे बड़ छोट से 49 हाथ न, एक बीत के छौड़ा छै देखै ल, आ देहे पर कत बोझ फेंक देलकै, आ कुटी काटि लै छियै तब जेबै नहाय ल, तब भैंस आर के देबै खाय ल। आ दूध तऽ तेहन दै छै मलकाइन हमरा खाय ल, चाहियो टा नहि बना के दैत रहै छै, पानिए गरम कए के दै छै। कुट्टी काटै लए कहतै काट न अधिक से, वो छोड़ा लाबै छै बैल गड़ी पर उठा उठा घास। रेडी पड़ले अब जाय के पड़ते। हाँ तो चलू ना, निक निक साड़ी कीन देब। पूर्णिमा खोय त पूर्णिमा घर द्वार देखते, ओकरा रह दियौ ना, नौकर छै दूगो, ओकरा देख रेख करते। हाँ, ओकरा बुलाबू ना, घर द्वार देख ले लगाऊ अपना। हम बोलबै छियै, या बोलबै। पूर्णिमा, पूर्णिमा। हाँ अच्छा तू जे छै हाँ घर द्वार देख रेख करिया, दूटा नौकर छौ, ओकरो जे छै देखिए तोरा देखऽ पड़तौ। हम नहीं देखो, उ सब बहुत नहीं असल छौ, दूरे रहबो बस से। नौकर तऽ खराब छेबे केलै, लेकिन ओकरा से दूरे रहिए तू, चालि चलन ओकर नहि नीक छै, ठीक छै? हमरा सबके जे छै घुरि फिर के आबै छै। आ तोरा ले जे छै नेनबो किछो किछो, तोरो जे पसन्द छौ कह ने, की सब नेनबो तोरा? कोनो नहीं चाहिए। तोरा किछो नहि चाही? सब ठीक छै। अइयो 20 मना दियौ। ले बहन, तोहर लागी बहुत असल चीज आइन दो, की खेबी तोहर मन पसंद पानी पूरी ला ले। घर सर सफा करके रहिए, हमरो कोठा सफा कर दिए ले जाय छी, अच्छा से देखते रहिए। चलू बाय बाय। नहीं देखै छी हम। नौकरियो लगै छियै छौड़िए और के खातिर लोभ से। हाँ सुनै नहि आवाज दै छियौ, हमर परिवार हेतै तऽ काम करै छलियै, की कहब मालिक। मलकाइन छौ बुझली कि नहि, एक आवाज में तोरा जे छै। हाँ हाँ कहियो मालिक। आइ हमरा सब घूमे जाइ छियै, अच्छा से घर के देखभाल करिए। कतऽ जाइ छियै? मिथिला हाट जाइ छियै। हमहूँ जेबै। सर तू घास काट, घर के अच्छा से देखिए, अगुआर पछाड़ सब साफ सुथरा करिए, आ ई देहरी से भीतर घर नहीं ढुकिए। अच्छा नहीं ढुकबै। भनसा वाला घर में भात और छै ना मालिक? ए मालिक, अच्छा मालिक। हां मलकाइन कतऽ जाइ छियै? हमरा सब घूमे जाइ छियै। मिथिला हाट जाइ छियै घुरै लए हमरो के। हमहूँ जेबै ने मिथिला। अरे दुएटा सीट छै। अरे नहीं जो न सार, खसा तसा देतो, एक बीत के छी आ धस धस करै छी। बाइक से जाइ छियै, दुएटा सीट छै, दुओ मालिक आ मलकाइन। हम पाछू में लटका देबै तब हम चलि जेबै। नहि रे, तू काम कर न, तोरा जाय के नहि छौ। फेरो रह न असगरे तब भए जेबै ने मालिक हम यौ। ए मालिक, हमरा कोनो घर द्वार देखिए। अच्छा बड़ी नीक सुनो किताब नहीं ढूंढ के। सुनी न, सुनी न। काम करे गाय वस्तु सब मलकान हमरो लेन चलू न हमरो देखै के मन छै बहुते कोनो झोले सोले में हमरा दए देलू होगा दूसरा दिन लो जाब लाइ के जाइ छियो और दोसरा दिन लाइ चलू रे दूसरा दिन लो जाब छोड़ न दही रे जाइत कला खट खट नहीं कर हमरो जाय के मन रहैया केहन गप कहै तू रो रुसना। हां मालिक मलकान त गेले आ त बैठ तू हमरा नहीं जा देलियो न घुरे ले जा सार नहीं तन बुझै छी तू रे कथी खातिर कहै छलियो ने जो कथी खातिर कत अपनो के जे नौकरी छी एकरा में कथी खातिर हो तोर के। हां ई त हम बिसर गेलियो सार मुर्गा खिया दे छु झोर तू बेसी पी लै छी त बिसरबी न। अरे तोर मगर मानव पर जे काम से दिए न कोनो अपना खाय पियल नहीं भेटै छै अगर नौकरी करब बना दुनु प्राणी गेले आप मलकन के बहिन के पटिया न तो हमरा पुता हेती त तोरा त कह दियो जो। हां त हमरा भूती हेते त हम पटियावे न तू कथि टेंशन ले छी तो जो न सार तू पटिया न हम कुटी काट क भैंस और नहीं दिए देखलिए न कोना गेल छै रे जेते कत टांग पकड़ टांग धा देन हेते आ कुर्सी पर मोबाइल ना कहिबैत हेते। ओ बाप सर जो वही बीच में तोहर काम भए जेतै वएह लग बचा के बना के बैठ रहती है अब तकती है मोबाइल बना के टिकटॉक केना के करबी से तू हमरा आइठिन नहीं कह ओकरा कहिया आ पटिया के हमरा छोड़ दे न रे हमें पटिया लेबै ओकरा एक दिन। हां तब गति हम चट चट के घास काट दे छो आ हम कनी मालिक और नहीं चाहे ओकरे घर में बैठ के मुंह कान में औसबै पाउडर और गम कतो न मुंह चल हेतै ले जो त हम काटे छियो से त हम आबै छु देख क। हां देख को नहीं काम क्या कहिया यार कामो भए जेतै सब किछ भेतै तू ले टेंशन जो नहीं ले। जो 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 पूर्णिमा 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 मैडम कह मैडम सुन हम तोर पूर्णिमा हे एकटा बात कहबो बहुत पूर्णिमा हम तोरा से बहुत प्रेम करै छी। त्या नौकर से नौकर के औकात में रो महाराजा बने के कोशिश नहीं कर। नौकर नौकर त हम तोरा खातिर बनल छु की कहब कोन नाम बोला तनी नौकर से कान तनी नौकर के औकात में रहो हमर संग प्रेम करे के कोशिश नहीं कर। प्रेम त तोरा से हमरा वएह दिन भए गेल जहिया मंदिर पर त अपना रियो भैया भाभी संग तू गेल रही उतना बहुत खूबसूरत तू देखैत लागत रही कि तै के लागी तू हमरा बहुत मन पड़ै छै। हमें तोरा मन नहीं पड़स न तनी इतना बात दिमाग में खोसी के राख त्या नौकर से का नौकर बनी के रो वएह तोरा हम कहै छी तोरा खातिर हम नौकर बनल छी बुझली कि ना। बेसी अच्छा जो घर तोहर अपन काम कर जो। सुन न सुन न हे तोरा से हम बहुत प्रेम करै छी कहै छी ओ मर जो। सुन न नहीं सुनबी हम नहीं सुन तो त्या नौकर से जो अपन काम कर। तोहर भैया भाभी जो ते से तोहर भैया भाभी तोरा घर घर से कहियो नहीं निकल दै छौ नहीं कतौ जा दै छौ तै खातिर हम नौकर बन के नहीं रहबै हम घरे में रह कतौ नहीं जेबे। सचमुच है बहुत माया करै छी की दिल से जो दाय से हमर संतान नहीं बोल है नौकर से तो जो ना अपन काम कर जो से नौकर हम तो तोरे खातिर बन के गेल दियो पूर्णिमा मगर तू यार बन जेबी धोखेबाज बन जेबी हम सोचना नहीं हमरा ते धोखेबाज इसके तोर लखा नहीं रे हमर जिंदगी में अखने से दिन में 36 से 36 छै तो कुल साल हम ठेका लेते घुरबे। अगर तू तो नहीं मिलली ना हमरा सचमुच कहै छी हम हाथ काट लेबो न तन जहर पी के हम मरते जो तोर लखान में दिन में 36 से 36 छै तो सौ का कुल होने ठेका लेते नहीं घुसन बुझ जाई पहले सचमुच तू हमर मोरल मुंह देखबी दोसर तू जो मोर है तोर लखान दिन में कता के मोर से नहीं मोर से जो जो ना भाग से ओ बात तब कैसे सच्चा माया के कोनो कदर नहीं करे छै कोई की आब तो हमरा आब मोरैये के छै गप केना नहीं एलै आब कोनो गप नहीं छै आब जिंदगी में। रे पार्टनर रे हे अरे उठ न की भेलो रे बड़का जुलुम भए गेलो की कहबो ओ बड़का जुलुम भए गेलो की भेलो जुलुम रे आब हमरा मौत दए देलको की मौत जो आब हमरा नसीब में लिखल की केली से मौत भए गेलो तोरा रे जीतिए छी सार तो हम मर जेबो आब हम नहीं रहबो जिंदा गो किया मरबी रे की भेलो कह न हमरा रे उ छोरी कहै छै जोन मर जिय से कहै छै हमरा छोरी कहै छै मर जिय तो सार तो जाइ छी मरे ल रे हम नहीं रहबो आब जिंदा तो जिंदा नहीं रहबी त के रहतै रे एक सौ छौड़ी एते सार जिंदा तोहर रहबी तब न। ओकरा खातिर हम 6 महीना से नौकरी करै छियो। हाँ रो ओकर गोबर उठबै छियै, कपड़ा लत्ता ओकर धोइ दै छियै। ओकर गोबर सार केना के उठबै छी तू? हाँ रे ओकरा माल जाल के उठबै छियै। तो ओते करै छियै तब ओ कहै छै जो तू मरि दिया। अगो बाप गो से गो तो ई भेलै कोनो। अरे उ कहलकै तऽ मरि नहि जेबै, नौकरी छोड़ि के चलि जेबै दोसर ठी, ओकरो से नीक छोरी भेटतै रे, ओहि खातिर मोर नहि रे बौआ। नहि मिलतै आब हमरा गो, ओकरा से नीक मिलतै तकरे घर में नौकरी करबै भैया। हाँ ले हम जाइ छियो, आब दुनिया छोड़ के हम चलि जेबो भैया। रे नहीं जो न हम कहै छियो सार बौआ जेबी हमरा छोड़ के जेबी तो गो बाप कतेक समझलिए छोड़ा समझल नहीं मानलक।